रामलाल, रामलाल। जी सर। जाओ घंटी लगाओ। हेतै सर। घंटी कहलकै सर लगबै लियौ। टाइम भेल रहै से लगा देली। अच्छा, कथी लए कहलकै सर घंटी लगबै लए? चल चल चल, शिकायत करै छियै तो। अरे तोरी, कोनो काम करै छियै तऽ करै छियै, तब ये करै छियै तऽ तब कथी लए तमसाइ छी रे? गलती कर ले तऽ कहब अहाँके, चलू ने, हम शिकायत करै कथी छियै। गलती करली? कहलकै प्रिंसिपले सर कहलकै घंटी लगबै लए। ए, चलू तऽ प्रिंसिपल सर लग। आ चलू तऽ। ए रामलाल, के अहाँ ई छुट्टी के घंटी लगेलिए? हाँ, कहलियै ने घंटी लगबै सर यौ। घंटी लगबै के मतलब ई भेलै छुट्टी, छुट्टी 12 बजे में होइ छै, ई 10 बजे में टंटना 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 चल जाओ। तो हमरा कहना रहिए पहली घंटी लगाओ कि दूसरी घंटी कि तीसरी घंटी। You have no mind. A you are I ring ring bell. Bell bell कथी बेल कहै छै? बेल अखनी फड़लो नहि छै या। फेर बेल फड़े के बात करै छै। घंटी बेल माने घंटी। आ तऽ लोग अलुआ जाना गेलै घंटी बेल पहिने लगेबै, विद्यार्थी के छुट्टी करबै। हाँ, एक सब काज करै छी। हाँ, काज ताज केना या कि नहि अहाँके? रामलाल, अहिना काज करबै स्कूल में? हाँ, दूसरी घंटी के बदला पहले घंटी में छुट्टी कए देबै? सर, जे अहाँ कहलियै से रामलाल केलकै यौ, कोनो गलती नहि केलकै। अहाँ बोलो से you आर बेल आ ढींग आ फींग करै छियै। इएह सब काज करबै स्कूल में? तऽ हमरा कथी लए कहलियै घंटी लगबै लए? किया ने झबरी के कहलियै घंटी लगबै लए? तऽ घंटी लगबै अहाँके काज छै तऽ झबरी किया करतै यौ? झबरी एना के कुर्सी पर बैठ के मौज मारैत रहै छै। आ हमर नीको काम करै छै तऽ तैयो खिसियाइ छै सर यौ, बेजाइयो करै छै तैयो खिसियाइ छै। एके बेर हमरा हिसाब दए दिअ ने, कहियो ने चलि जाय। ठीक छै, जाओ जाओ, अहाँ हिसाब ले लेब काल्हिखन, जाओ जाओ। बड़ नीक होइए ने अहाँके। ए, तऽ हम की करलहुँ अहाँके? छुट्टीके टाइम भेलै, छुट्टी करा देलियै अहाँ सब विद्यार्थी भागि गेलै। बेसी पढ़ल ने छै तऽ मास्टर भए गेल छै, हमहूँ कम पढ़ने छियै तऽ हमहूँ पियून छियै की? छुट्टीके टाइममे ने छुट्टी करबै, अहाँ पहिले छुट्टी कए देलियै। पहिले छुट्टी कए देलियै? हम किया ने गेलियै जे एना करै छै तऽ छुट्टी भए जाइ छै। आ धियो पुतो सबके भूख लगल रहै जेतै घर, नहि तऽ कथी खेतै एहिठिना? अहाँ एकटा बात बुझि लियौ, एक बेर बाहर निकलि कऽ जा दियौ अहाँ। की हेतै? की कर लेबै अहाँ? की करि लै छै हमर? तुरन्ते प्रिंसिपले सर के कहि दै छी जाकऽ। कहऽ पड़तै ने, अहाँ गलती करलियै तऽ सबसे बड़का तऽ प्रिंसिपले सर छै ने, तऽ प्रिंसिपल सर कहऽ पड़तै ने। प्रिंसिपल सर के कहऽ पड़तै आ विद्यार्थी सबके हम घुरा कऽ आनि दी। आब चलि गेलै सब विद्यार्थी, घर पहुँच गेलै तऽ घुरा कऽ लाबबै अहाँ? आब कतऽसँ घुरा कऽ लाबबै? ए तेरी, पहिने कहबे ने करै जा। घंटी हम किया ने गेलियै? घंटी एना कऽ बजबै छै तऽ चलि जाइ छै विद्यार्थी सब। आन दिन एना कऽ बजबै छलियै तऽ कहाँ बजै छलै? आन दिना टाइममे बजबैत रहियै ने, आइ तऽ अहाँ बिसरा गेलियै। की करलियै, पहिले बजा देलियै। इहो घंटी के खोलि कऽ राखऽ पड़तै। दोसर दिना तऽ छिपा हम टाँगि कऽ राखबै एहिठिना, तब नीक हैत ने? केना हेतै से छिपा? घंटीके ठाममे छिपा राखबै तऽ हेतै? अपना विद्यार्थी सबके सैतल नहि है जे घंटी बजेतै तऽ नहि भागिया। अहाँ जे रहियै करची लागै ओ तऽ स्कूलमे। विद्यार्थी थाह छै, 12 बजे घंटी लागै छै, छुट्टी होइ छै, सब किताब ले जाइ घर दिसन चलि दै छै। अहाँ रहियै अहाँ उठने तऽ तऽ 10 बजे लगा देलियै। अहाँके सम्हारल नहि भेल। घंटी लगेबै तऽ विद्यार्थी सम्हरै छै? विद्यार्थी तऽ भागै छै, ढोका दै छै ढोकमे तऽ। हे तोरी का, घंटिए खोलि कऽ हम राखि देबै, सेहो बात बुझि लिअ। हाँ। फेर हम प्रिंसिपल सर लग चलि जेबै कंप्लेन करै लए। खाली कंप्लेन टा तऽ होइए जिंदगीमे, इंग्लिश होइए बजल? होइ छै ने। What is your name? हाँ? My name is Sakal Dev Chaudhary. आ हमरा पूछो ने। What is your name? हम कथी लए कहबो से? अहाँके बजले नहि तऽ। ना आपके इंग्लिश बुझै छी, तोरा से कम इंग्लिश नहि बुझै छी, लेकिन हम एकोटा नहि कहब। Where do you live? अहाँके बजले नहि तऽ अहाँ की इंग्लिश बतियाबै छी? धक नहि देखो कि इंग्लिश के 10टा किताब पढ़ने रहियै, 2टा हम पास करने छी और टोटल में फेल भए गेलियै। तैं ना प्यून में छी। तब तऽ घंटी मारै छियै ने स्कूलमे। स्कूलमे अहाँ कहि देबै प्रिंसिपल सर के, रामलाल आइ दिन से नहि तो स्कूल। एते हेतै हम कहि देबै जाउ। एहिसँ बड़का स्कूल में मास्टरी करबै हम। एते हेतै, जाउ जाउ, हम दोसर आदमी। What do you do? हम नहि बुझै छी इंग्लिश इंग्लिश, अहाँके बजले नहि, अहाँ की बजै छियै नहि बजै छियै। बात करै छी यार, एहन एहन नहि काम करबै। हमर लेक्चर बनबै, लेक्चर, लेक्चर बनबै।